ये दम धरू ना, ये बर्दाश्त करू ना ये। यौ, हम नहीं यौ। कहलिए हन लोक सबके आबिते है ते कर बाबू के कहलिए हन गाड़ी लके आबे त एम्बुलेंस। आ, आ, बर्दाश्त करू हे भगवानी के लाले भ जाए हमरा बहू के धिया पुता। जुग जुग जिया सलला नाम भवाना माँ में भाग जागल हो ललना। देखियो देखियो, अरे कहै छी अहाँ के भारी सामान नहीं उठावे ला त कथी ला भारी सामान उठावे छी आँय? जा असगरुआ छियै तऽ करऽ तऽ पड़बे ने। असगरुआ छियै तऽ ऐसे कि हम रहब घर पर तऽ हमरा कहू भारी सामान उठावे ला? एहि दुआरे कि अहाँके पेटमे जे बेटा है तऽ हमर नाम रोशन करतै ना। हमरा बेटी नहीं चाही। एगो डॉक्टर से बात केलियै हन, बुझलियै? कहलियै कि अल्ट्रासाउंड अहाँके करा देबै, अगर बेटी होतै तऽ ओकरा सफैया करबा देबै आ बेटा होतै तऽ ओकरा राखि लेबै। एहि दुआरे कि हमरा बेटा चाही, बेटी नहीं चाही। ई की बाजि रहल छी अहाँ? अरे पेटमे बेटा हो या बेटी हो, माय बाप लए सब बराबर होइ छै। आँय, आ जाहि कोखिसँ बेटाके पैदा करै छै लोक, ओहि कोखिसँ तऽ बेटियोके करै छै। ओतने दर्द बेटियोमे होइ छै। एना किए बजै छै? अगर सब आदमी दुनिआँमे बेटे लए मरऽ लगतै आ बेटी कोइ पैदे नहि करतै तऽ पुतहु कतऽसँ लैतै? से बात हम कुछो नहि जानै छियै। हमरा सिर्फ बेटा चाही तऽ बेटा, आरो बेटी नहि चाही। एहि दुआरे कि बेटी कुल हसौनी होइ है। बेटी जन्म लेते आय, ओकर पढ़ाई लिखाई कपड़ा लत्ता, अब पता चलते दोसर छोरा संग उहरि गेलै। एतबे ने दान दहेज दै पड़तै, ओते रुपया हम कतऽ से लेबै जे बेटी जन्मेबै? ताहि दुआरे हमरा बेटी नहि चाही। बेटी के अगर बेटी अगर अहाँके पेट में होतै तकरा दवाई खिया देबै, नहि तऽ सफैया करा देबै। बस खत्म। हमरा बेटी हम नहि चाही। सफैया करा सकै छी आ नहि हम अथी करि सकै छी। बेटा हो या बेटी हो, हम सबके जन्म देबै। अरे पोसला पर, पढ़ेला लिखेला पर, संस्कार देला पर सब बराबर होइ छै। बेटा तोरा नहि कहे से, तोरा कहे से बड़का बड़का घर के बेटी सब देखे छै उड़ै जाय छोरा मर्दावा लग के, तू कोन पढ़बे लिखबे ने, उना कोन संस्कार दिबै हे? बेटी जाय तऽ होबे करे है कलंकनी, कुल हसौनी। तऽ एगो काम करू ने, पूरा दुनिया में ने ई चीज के प्रचार करू, है ना? हाँ। अहाँ आवाज उठाइयो जे बेटी कोई पैदे नहीं करे। सही बात कहै छी। है ना? सही बात नहीं कोई सही पैदा बात कथी करतै। करै छी? हाँ? जब बेटी पैदा नहीं हेतै तऽ बेटा कतऽ से जन्म? ओकर ठीका हम नहि लै छियै। जकरा बेटी जन्माबै के जन्मेतै, हमरा बेटी नहीं चाही, हमरा बेटा चाही, ताकि हमरा घर के वारिस रहे, घर के चिराग रहे, हमर नाम रोशन करे बेटा। कतबो गलती कर दे तऽ बेटा होई, बाप रे बाप। सार खुलले रहै। हाँ हाँ, साँढ़ खुलले रहै छै, ताहि दुआरे बान्हि कऽ पीट दै छै साँढ़ के, है ने? ताहि दुआरे पीट दै छै। तऽ पीटे छै तऽ पीटे से की भऽ जेतै? इएह इएह इएह। देख, हम कुछो नहि जानै छी, हमरा बेटा चाही। हम डॉक्टर से बात केलिए हन, तैयार भऽ कऽ रहिए, हम जेबै डॉक्टर तर, अल्ट्रासाउंड करेबै। अगर बेटा होतै तऽ एकरा रखबै, बेटी होतै तऽ एकरा नुकसान हम करबा देबै। यौ, ई सब की ला अहाँ कोन दुनियामे अभी भी जियै छियै? पहिले समयमे लोक बेटीके बेटाके भेदभाव करै छलै, आब देखै छियै कोनो भी बेटी बेटासँ कम रहै छै? आँय, अरे एरोप्लेन पहिले बेटा उड़बै तऽ आब बेटी उड़बै छै। पुलिसमे बेटा पहिले भर्ती होइ छलै, आब बेटी होइ छै। कोन चीज, ट्रेन बेटा चलबै छलै तऽ आब बेटी चलबै छै। जरूरी नहि छै ई कि नहि सब कहै बेटी छै। प्लेने उड़बे लागे है, की बुझलिही? 100 में से एकटा कोई बेटी प्लेन उड़त तऽ सब नहि उड़बे लागे है। सौए गो में से एगो बेटी ने कुल हसौन भऽ जाइ छै कि सब बेटी कुल हसौन भऽ नहि जाइ छै? सब भऽ जाइ छै। आँय? आइ काल्हि के सब जेहन भऽ जनरेशन जाइ छै, जेहन जमाना छै, मोबाइल लै छै, मोबाइल पर बात केलक, फेसबुक इंस्टाग्राम पर, बस। हल्ला भऽ रहल छै अंगनामे। सब से बात बुझै छै? छी? से आँय? बुझै हम छी। कुछो नहि जानै छियै। हमरा बेटा चाही तऽ बेटा चाही, हमरा बेटी नहि चाही। देखथिन देखथिन, भूत चढ़लै बे बेटा बेटी के फेर। तोरा कखनो के जे छै, हँ। झाँइ आबै छै जे झाँइ आबै छै। अरे बेटा बेटी में कथी के फर्क छै? पूरा फर्क है। बेटा बेटा होइ छै, बेटी बेटी होइ छै। केना नहि फर्क से है? तऽ हमहूँ बुझै छी कि आँय? बेटा बेटा होइ छै, बेटी बेटा हाँ, होइ तऽ छै। फेर? आँय? हमरा बेटी नहीं चाही ताकि हमर इज्जत प्रतिष्ठा के अथी मिट्टी में मिला दिया, ताहि दुआरे हमरा बेटा चाही बस। हमहूँ सुनू, हमहूँ तऽ केकरो बेटी छी, हम कहाँ मिट्टी में मिला देलियै? अहूँके तऽ बहिन यऽ, अहाँके बहिन कहाँ मिट्टी में मिला देलक? अहाँके माय कहाँ मिट्टी में मिला देलक? सबके अपन अपन सोच होइ। हमर सोच छै जे हमरा बेटी नहीं अहाँ चाही। जानै छियै, अहाँ जानै छियै जे ई सबसँ बेटी अलग एकर कुल सोच हसौने छै, हेतै, एकर अलग ई दुनियामे सोच छै। अहाँके नामो रोशन कऽ देत। रे, के तोरा कान भरि देलको रे? हमरा कोई नहीं कान भरलक। आँय? हमरा बेटा चाही, बेटी नहीं चाही, बुझल ने? हम नहीं चाहै छी कते रुपया दान दहेज दू। बेटा रहतै तऽ हमरा दान दहेज लेबे पड़त। रे, ओकर लेबै। चिंता तो किया करै छ रे? हैं रे, ताहिके लेल हम जिंदा छियै ने, हम एते कमा के राखि देबो ने बाबू। जे तोरा कोनो चीज के दिक्कत सब नहि हेतौ। बेटा बेटी अपन हमरा नसीब तू लऽ कतबो जन्मै कमा के देबह तऽ हमरा नहीं कुछो मतलब है। हमरा बेटा चाही तऽ बेटा चाही, और कुछो नहीं चाही, बुझि गेल? आब एकरा के बुझेतै? है हैं? तैयार भऽ के रह, झोरा लऽ लिहे आ चले के है बाजार। कथी? तोरा कथी जे लए? मन हेतौ से कर। अल्ट्रासाउंड कराबे ला जेबै, और कतऽ जेबै? अल्ट्रासाउंड? हाँ, अल्ट्रासाउंड अखन करेबै। कोन अल्ट्रासाउंड के जरूरी छै रौ? जरूरी छै ने। किया? किया नहि जरूरी छै? अगर बेटा होतै तऽ रखबै, बेटी होतै तऽ नुकसान करा हे देबै। भगवान, हे भगवान रे, कथी तोरा दिमाग में घुसल छौ कुछो बेटा नहि बेटी हमरा के? बेटा चाही बस, हमरा बेटी नहीं चाही। बौआ रे, एहि दुनिया में सबटा जे लोग बेटे जन्मेतै है, तखन तऽ सब कुमारे रहि जेतै। तऽ रह, ओहिसँ हमरा कोन मतलब है? अच्छा। सबके अपन अपन सोच है। तोहर बियाह भऽ गेलो? हाँ। हैं? आ आओर जे सब बेटे जनमतै तऽ ओकर बियाहे नहि हेतै, ककरो कुल खानदान आगू बढ़बे नहि करतै। एहि दुआरे कि बेटी रहतै तऽ बेटिएसँ ने बेटाके बियाह करतै। तऽ ओकर रिक्स हम नहि लेने छियै, बुझलह ने? हमरा बेटी नहि चाही, हमरा सिर्फ बेटा चाही, ताकि हमर घरके चिराग रहै, घरके वंश आगे बढ़े। हम ओकरा बियाह शादी करे, दान दहेज मिला, एते रुपया पैसा मिला। आ बेटी रहतै कथी साला, ओते पढ़ायब लिखायब, नौकरी चाकरी होत, एते से रुपया दान दहेज देहू पड़त। रे दान दहेज के बेटा तू चिंता किया करै छै रे? जे दान दहेज के चिंता नहीं करना, ओकरे पढ़ा लिखा के तते बड़का बना हमरा देबै नहीं ने। पढ़बे के है, पढ़ेबै तऽ ओकरा काज देतै कि हमरा काज देत? आँय, कहे धन के धन गेला नौ हाथ के पगहा, से वाला बात है। तैं दुआरे ओहन काज हमरा नहीं करे के, बस हमरा बेटा चाही तऽ बेटा, और कुछो नहीं चाही। बेटवा दाई के बेटी से पूरा सब धान हमर चरा देलकै बकरी पठरू से। ओकरा बाप के खेत है। आँय? कनिया। हाँ काका छथिन। किया गारि पढ़ी छ? ककरा गारि पढ़ी छ? गारि नहीं देबै काका, ही ने कहथिन तऽ। आँय, खेती बाड़ी में कते रुपया पैसा खर्चा होइ छै, आ तब बेटा दाई के बेटी सब बकरी पठरू ले जाइ छै, पूरा धान के खुट्टी खुट्टी कऽ के चरा देलकै। आँय? नहीं पूछा कनिया, आइ काल्हि के जे छै जे बकरा बकरी पोसने छै ने या माल जाल पोसने छै, ओकरा जे छै से अपनासँ मतलब छै खाली। दोसरके जजाति चढ़ि गेलै, किछु भेलै, ताहिसँ कोनो लेना देना नहि। हाँ। तेने कहत ना, उ तऽ रुपैआ कमेतै माल जाल बेच के, आ हमरा यहाँ के कथी खेते बाड़ी से नहि जीबै? किसान कथी से जीते? आँ, आ उ बात सब छोड़थिन, कहलियै हिनका अङ्गनामे हल्ला चिल्ला होइत रहै छै, बेटाके केना नहि समझबै छथिन? आँय? तोरो बुझल छौ बात सब? तब बुझल नहि छै काका? बेटा या बेटी सब तऽ भगवानके देल है। अब केकरा कोखमे बेटा होइ छै, केकरा कोखमे बेटी होइ छै, से थोड़ा ही आदमी से होइ है। आँय, ई सब तऽ भगवान ऊपरवलाके देल है। आ तब बेचारीके जे कहै छै बेटा होतै तऽ रखबै आ बेटी होतै तऽ नहि रखबै, एहनो कहीं भेलैए? जे तऽ बेटीसँ सुख होइ छै तऽ बेटासँ सुख नहि होइ छै। कनिया, झलके पता नहि मंगलाके की दिमागमे भऽ गेलैए। एते बुझबै छियै, एते समझबै छियै कि रे बौआ, आब ओ पहिनेवला जमाना नहि छै। आँय, एक एकटा बेटी सब तते तरक्की करै आइ काल्हि देखै इसकुल कॉलेज सबमे। आँय, बेटा बैसले रहै छै आ बेटी फर्स्ट क्लाससँ जे छै से पास कऽ दै छै। अरे फर्स्ट क्लास से पास कते होइ छै? देखै छथिन, बेटी जहाज चलबै छै, बेटी प्लेन उड़बै छै, बेटी वीडियो बनलै, बेटी कलस्टर बनलै, बेटी मास्टर बनलै, कथी नहि बनल ओहि सब एकैटा ओ कहै छै जे पढ़ेबै लिखेबै आ ककरो संगे भागि जेतै तऽ ओते पाइ किया ओकरामे खर्चा करबै? केना भागि जेतै? आँय? अरे बेटी पर विश्वास करबै तऽ उएह विश्वास बेटी रखै छै, माय बापके लाज रखै छै। एहन कहीं? अरे सब एके रंग थोड़ा ही हो जाइ छै। आब जकरा हमरा ओहि लड़कासँ पसन्द भऽ गेलै लड़की, तऽ हम ओकरासँ शादी बियाह कऽ अपना घर चलि जेतै। आ कोन जरूरत? हम नहि करबै तऽ अपना कहिए लेतै बियाह, ओ तऽ भागिए जेतै। आँय? किछु बुझै लए तैयार नहि छै। आब कहै छलै कि डॉक्टर लग लऽ जेबै ओकरा, अल्ट्रासाउंड करेबै। अल्ट्रासाउंड करेबै, एहिमे यदि बेटी हेतै हँ तऽ ओकरा नुकसान करा तखी देबै। तऽ जे बच्चा दुनियामे एलै नहि, दुनिया देखलकै नहि, ओहि बच्चाके जे गर्भेमे मारि देतै, इहो कहीं भेलै हन? आँय? हम तऽ बुझबैत बुझबैत कतबो समझाबै छियै, मानै लए तैयारे नहि छै कि नहि, हमरा बेटी चाहबै ने, हमरा बेटीसँ एकदम नफरत अछि। बेटी नहि होतै तऽ देशमे लड़की नहि रहतै तऽ शादी बियाह करतै? खाली बेटे रहतै तऽ बियाह शादी कतऽ से? अरे सबटा बात कहलियै कि बौआ रे, दुनियामे सब यदि बेटिए जन्म बेटे जन्मेतै आ बेटी नहि रहतै तऽ पृथ्वी पर वंश बढ़तै केना? बढ़तै केना? आँय? आँय? लोग अपन बेटाके बियाह कतऽ करतै? जकरा बेटी छै से ककरासँ बियाह करतै? किछु नहि, हमरा किछु नहि सुनै लए चाहै छियै हम। एकेटा छै जे हमरा बेटा चाही तऽ चाही। आ कनिया, अखन अल्ट्रासाउंड करतै आ बेटीके नुकसान करेतै, आ जँ पुलिसके पता चलि गेलै तऽ ओ डॉक्टरोके आ ओकरो मारतै आ ओकरा जेलमे धऽ देतै। जेल जेतै कि कहियो जमानतो नहि हेतै। ओहे ने। भ्रूण हत्या जे छै ने, हँ, एकदमसँ ओकरा पाप मानल गेलैया, अपराध मानल गेलैया। हेबे करे आँय? की आ कथी कतबो बुझबै छै, नहि खाली बुझै छै। बेटे के जिए के हक है, बेटी के जिए के हक नहीं सुनऽ छै? ने, आँय? हाँ। भगवान भगवती तऽ देखै छथिन, बा हमरा बेटी है एगो, तऽ कते मानदान करै छै, बा कते ने स्कूल पढ़ै ला भेजै छियै। कहै हमर बेटी कहै छै पढ़ि लिख कऽ हम डॉक्टर बनबै। बेटीके रुपैआ खर्चा करै छै, हमर बेटी पढ़ि लिख कऽ डॉक्टर बनतै तऽ हम आगे चलि कऽ केकर नाम चलतै? हमरे नाम ने चलतै से कि सब माय बाप बुझिते कमा नहि छै खटा तऽ कऽ हम कऽ की देलकै करियै? हमरा? कनि आँय? तोरा भेटतऽ ने तऽ कनि नीक जकाँ बुझा समझा दिअ। हँ हमहूँ दू हँ चारि गोरेके कहै छियै आ कि कनि भेटतै तऽ मंगलाके बैसा कऽ। हमर बात तऽ मानिते नहि छै, बहुके बात मानिते नहि छै। आँय, ओ बेचारी एकेटा बात कहै छी कि बेटा हो या बेटी, पहिल जन्माशुद्ध से पहिल जे हेतै हमरा। अरे पहिला कोख में बेटा होइ चाहे बेटी, सब शुद्धे रहै छै, सब नीके रहै छै। आँय, बेटी कोनो बेटा से कम छै? आँय, आ बेटा नहि रहै छै कि तऽ निपुत्तर रहै छै, बाल बेटा नहि रहै छै तऽ बेटिए ने सब कुछ करै, बेटे ने भाड़ा बचतै, बेटे ने पिंडा दै छै, बेटे ने उतरी लै छै, बेटे ने जरबै छै। आँय? से सब नहि बुझै छै तऽ की करबहक? तोरा भेटतह तऽ कनि जे छै से कते बुझा दिअ। हमरा भेटतै ने तऽ हम मंगला बौआ कोन के चीज छै? समझेबै, हँ, बुझेबै। छिट खोपड़ी छै सबटा छौड़ा बात के कहबै। दिमाग में। हँ। दिमाग में घुसल छै आ कहीं मानि कऽ चल बेटिए हेतै, ओकरा मरवाइए देतै। नहि, ई तऽ गलत बात आ छै। ओकरा संग से कहीं कनियो के किछु भऽ जाय, किछु हो जाए आँय? आ पाप चढ़तै ने मंगला बौआ के। आँय, बेटी कथी है? अरे पाप ओकरे चढ़तै कि हमरो सबके पाप चढ़त? जा, कनि भेटतह तऽ समझा दिअ। ठीक है, हम समझा देबै। की बढ़िआँ रहबै गे, देखै नहि छी घरमे एगो दोसरे तांडव ठाढ़ भऽ गेलै हन। हमरा हेतै की? तोर जमाए कहै छौ जे आब अल्ट्रासाउंड करेबै, बेटा हेतै तऽ रखबै, बेटी हेतै तऽ हटा देबै। हमरा नहि चाही बेटी। बेटी कुल हसाउन होइ छै, बेटी नाक टिक कटबै छै, दान दहेज लै छै, हम कतऽसँ देब? कहाँ दिन बुढ़बा नहि समझाबै छै गे, बुढ़बो समझा कऽ थाकि जाइ छै। हँ, तऽ हमरा कहलखिन डॉक्टर लग चलै लए, तऽ जैबै आब अल्ट्रासाउंड करबै लए। तऽ कथी करियै? मारि करियै ओकरा सङ्गे से कह? आँय, आदमीके ने समझायल जाइ छै कि गदहो जानवरके समझायल जाइ छै? ओ समझदार रहितै रहए तऽ बाप भऽ कऽ समझाबै छै। हम ओते समझाबै छियै जे बेटा बेटीमे कोन फरक छै, पाँचो अङ्गुरी हाथमे एक रङ्ग नहि होइ छै। गाँव घरके लोक जे कहतै तकर बात मानबै कि हमरा मनमे एतै से हम बात मानबै? हमरा हँ, बेटा चाही तऽ बेटा बौआ। चाही। हँ भौजी। अहाँके मनमे जे मन होइ सेहे करबै। तऽ करबै केना ने? अरे हमर मन है, हमर दिल है, हमर शरीर है, हमरा जेना मन है तेना करबै। अरे अहेँके मन आ दिल आ शरीर से नहि काज चलेवाला छै। अहेँ कहियौ तऽ ई पृथ्वीमे सब कहतै हमरा बेटे होय, बेटे होय, सबके बेटे होतै तऽ बेटी कतऽसँ होतै? बियाह शादी कतऽ होतै होतै अहाँ कहियौ ओकर तऽ? ठीका हम थोड़ी लेने छियै। हमरा बेटा चाही तऽ चाही, अहाँके बेटी चाही तऽ अहाँ 5 गो 6 गो जन्मा लिअ, हमरा कोन जरूरी है? ये सबके अपन अपन सोच होइए, अपन अपन विचार होइए। हमरा बेटी नहि चाही, हमरा खाली बेटा चाही। की हम हो गेली? बेटा बेटी मौगी के होइ कि मरद के होइ छै? आब जेकरा होइ, अहाँके मौगिए के बेटा होइ। होता चाहे बेटी, तऽ अहाँके ने होती आइ कि मौगी के हो जेती? हमरा हैं? बेटी नहीं चाहिए। ओते रुपया के देते दान दहेज? आँय, पागल एतबे ने जर जुआन होते, कोनो छोड़ा लऽ के उड़हरि जेतै, ना कान कटा देत हमरा। माय, केहन भऽ गेल अहाँके सोच के तऽ गंदा है ये। बेटी उड़हरि जेतै तऽ कथी उड़हने? बेटी के बियाह शादी करबै, नीक से पढ़ेबै लिखेबै, नीक से परवरिश करबै तऽ किया भागतै? आँय? आइ काल्हि देखै छियै ने दिन समय कते खराब है। गाँव गाँव हल्ला है, न्यूज में, अखबार में, पेपर में कि फना के लऽ के फना भए गेलै, चिना के लऽ के चिना भए गेलै। गाँव गाँव एके लेखा है, पूरा घर घर देखा एके लेखा। ताहि दुआरे हमरा बेटी नहि चाही, हमरा बेटा चाही, ताकि हमर इज्जत प्रतिष्ठा मान सम्मान सब बचल रहत। आ बेटा रहतै तऽ कनि मनि गलतियो कऽ लेतै तऽ चलतै। तब अहेँ कहियौ जे बेटा कनि मनि गलती करतै तऽ चलतै। आँय, आ अपना बेटीके किछु हम जलम नहि देबै। जब अहाँ बेटीके जन्म ने, अहाँके बेटा होय तऽ बेटाके बियाह शादी कतऽ करबै? सब तऽ कहतै हमरा बेटे चाही, हमर बेटी भागि जायत, हमरा बेटीके ई होयत, हमरा बेटीके होयत। कोइ तऽ नहि चाहतै जे हमरा बेटी होय, बेटे होय खाली, सब कहती। आब जे चाही, जकरा अपन अपन सोच है से अपन करे है। आब जकरा जरूरी है कि कहै है कि हम बेटिए लायब तऽ बेटिए जनम छै, जकरा जरूरी है कि बेटा लायब तऽ बेटा लै छै। ऐसन थोड़ा ही होइ है। अहाँके हाथमे, हमरा हाथमे नहि है जे बेटा लेबै तऽ बेटे होतै आ बेटी लेबै तऽ बेटिए होतै। ई सब ऊपर वाला के दिन है। तऽ ओ जे बुझलियै, भगवान भगवती लेकिन करे है अल्ट्रासाउंड ना। करेबै तऽ पता चलि जेतै ने कि बेटा है कि बेटी है। तऽ हम डॉक्टर से बात केली हँ, अल्ट्रासाउंड करेबै कनियाके, ऐसे पता चलि जेतै कि बेटा है कि बेटी है। बेटा होतै तऽ रखबै, बेटी होतै तऽ ओते पर खलास करा देबै, सफैया करा देबै। केहन पाप वाला काम एहिमे करै पाप छियै के कोन बौआ? बात है? जे बच्चा धरती पर रहलै नहि, धरती देखलकै नहि, आय आ ताहि बच्चाके अहाँ गर्भेमे मारि देबै, ई नीक काज करै छियै? की यौ, हमर बात सुनू, बेटा रहत आ टरि कऽ चलि जायत, छोड़ि कऽ चलि जायत बेमार पड़ल रहबै तऽ, आ बेटी रहत एक लोटा पानि लऽ कऽ आयत जे हमर बाबू हमर माय है, दुख तकलीफमे है। बेटी दौड़ कऽ जहाँ रहतै ततऽ से आयत, सासुर से आयत दौड़ के देखै लए, आ सबके बेटा नहि ओनाहिते कहै है। देखत। ओनाहिते कहै है। हँ। बुझलियै, लेकिन नहि ककरो कोइ होइ छै दुनियामे अपन। जब तक शरीरमे रहत ने कुब्बा तभिए रहत, आ जब तक शरीरमे कुब्बा नहि रहत तऽ कोइ ककरो नहि छै। बेटा होइ चाहे बेटी होइ, बात बड़ा एतऽ कि बहु तऽ हेबे नहि करे। जब शरीर गिर जाए तऽ बहु नहि देखभाल करे है, तऽ बेटा बेटी तऽ छोड़ो, दूरे के बात है। तऽ उएह बात नहि अहाँके कहै छी हे, कनिआँके नुकसान नहि करैयौ धिया पुता। एक तऽ बेचारीके पहिला पहिला धिया पुता है, अगर कहीं किछु हो गेल, जच्चा बच्चाके दुनूके कहीं नुकसान भऽ जाए तऽ की करबै? कतऽसँ रुपैआ पैसा लाबै? अहाँ रुपैआ लए डराइ छियै जे बियाह करबै तऽ 2 लाख 3 लाख रुपैआ लगतै, तऽ ई होतै तऽ ओ होतै, आ कहीं जे अहाँ नुकसान कराबै जेबै आ कहीं जे किछु कुठौर भऽ जेतै आ ताहिमे रुपैआ लागत तऽ की करबै अहाँ? कुछो नहि हेतै, डॉक्टर कहलकै सब कुछ हो जेतै। 5 से 10 हजार में सब काम तमाम भऽ जेतै। 2-3 हजार रुपया अल्ट्रासाउंड के लेतै आ बस जे सफाया करतै जे 5-10 हजार में सब कुछ काम पाँच complete दस भऽ हजार जेतै। डॉक्टर कहलक कम से कम नहि बेसी तऽ 50,000 से कम खर्चा आब नहि जे होय। लगे ओ खर्चा हम करबै। उहे 50,000 रुपया जहाँ अभी धऽ देबै बैंक में, सुकन्या वाला खाता खोल के ओहिमे जे धऽ देबै तऽ ओहे से अहाँके 2 लाख 3 लाख रुपया भऽ जायत ओहिया, आ ओहि से बियाह शादी कऽ लेब। कथी के फेरा में पड़ल छी? हम कुछो के फेरा में नहीं पड़ल छी, हम बेटा के फेरा में पड़ल छी। हमरा बेटा चाही ताकि घर के वंश रहे, घर के चिराग रहे, बस आर कुछो नहीं जानै छी। ठीक है। बुझलियै? तऽ हम जाइ छी आब। ठीक अहाँके है, जाउ। मुँहे से नहि समझायब। हमरा की अहाँ समझ, हम कोनो बुड़बक छी? हम गधा साय छी बेटा तऽ नहि छी जे हमरा अहाँके कहू। समझायब? अथी हमरा पास करू। अपने दिमाग है, हमरा की चाही नहीं चाही हमरा पता है सब कुछ। दुनियामे एते मनुष्य देखली, लेकिन हम अपना घरवाला सनके इंसान कतहु नहि देख। आँय, लोकके दूगो चारि गो लोक समझाबै छै तऽ बातो बुझै जे अहाँके घर समझे वाली वाला है। गे माय, गे माय, एते समझेलियै बुझेलियै, किया एको गो बात समझते बुझते? आ एहनो कहीं मर्द भेलक? आ एगो बात अहाँके घर दीदी धैनी के धैनी, हमरा बेटा चाही तऽ चाही, हमरा बेटी नहि चाही तऽ नहि चाही। आ ये केहन है ये? ये दीदी, की कहूँ अहाँके, ओतनी खिस्सा हमहूँ कहै छियै, ओतनी खिस्सा हमर ससुरो कहै छथिन जे रे बाबू, अभीके समयमे बेटा बेटीमे कोनो फर्क नहि छै। आँय, रहऽ दे। हम एनाके कहली है, यौ, सब जे बेटे जन्माबऽ लगतै तऽ धरती पर बेटी कोइ जनमे नहि देतै, तऽ फेरो बेटाके के जनमेतै? नारिये से ने संसार छै। आँय? हेबे करै आ जब की? नारीके से सब नफरत करै छै, बेटी कोइ पैदे नहि करतै, तऽ केना ई धरती फेर रहतै से कहू। है, हम नहि जानै छी कुल हसाउन होइ छै न कटाउन होइ छै, ई होइ छै, ओ होइ छै। हम एते तक कहलियै। देखै छियै, बहुत एहन बेटी दुनियामे नाम रोशन करै छै माय बापके। करै छै कि नहि करै छै दीदी? करबे करै छी तऽ बेटी कथी नहि करै छै? कोन स्कूल में जाके देखो, बेटी मास्टर छै। अथी कहूँ जइयौ, कोर्ट में, कचहरी में बड़का बड़का जज है बेटी, बड़का बड़का वकील है बेटी। वही आँय? बात ने। अहाँ जाके देखो ने, बड़का बड़का जहाज चला रहल छै, ट्रेन चलबै छै, बस चलबै छै, गाड़ी घोड़ा हर चीज चलबै छै। बेटी आब कथी नहि कहै छै? बेटी आब बेटा के बराबर में छै। वएह बात ने। हाँ। आ सब आदमी जे इहे बात सोचे, आइ मानि कऽ चलू 100 गो में से 5 गो बेटी अगर खराब भऽ गेलै, तऽ लोकके दिमागमे ई बैठल छै जे बेटी खराब भऽ जाइ छै। 100 गो में से 5 गो बेटीके दहेजके खातिर मारि दै छै, तऽ सबके दिमागमे ई बैठल छै जे नहि, दहेज खातिर बेटीके मारि दै छै तऽ कतऽसँ एते रुपैआ लेबै, कतऽसँ हम बियाह करबै, बेटीके नहि जनमायब, नाक टीक काटि लै छै। आँय, ई बात तऽ सबके समझमे आबै छै। ई बात किया नहि आबै छै जे दुनियामे जे एते बेटी नीक काज करै छै, तकर नाम कोइ नहि लै छै, लेकिन 10 गो में से एगो अगर खराब भऽ जाइ छै, तकर चर्चा सबके आइ दिमाग जे पर से रहै छै। अहाँ कहै छियै, बेटिये भागि जाइ है, बेटा नहि भागै है। ये बात आँय, देखै छियै कते ठाम से फना के बेटा दारू पी के ई केलकै, आइ जेल में पकड़ा आ जय गेलै, दीदी। ई केलकै, आइ ऊ केलकै, भरि गाना गाँव तऽ छौरो सब तऽ मारतू ने छौरा से के नाम बात कहाँ नहि। कोइ कहै छै? नहि, से बात नहि। लोकके दिमागमे ने उल्टा सोच छै, उल्टा कीड़ा बैठल छै, बुझलियै? यानी ई कहू जे मर्दके इज्जत नहि होइ छै? किया नहि होइ छै? आइ जे गाँव बर गाँव पकड़ाइ छै छौड़ा सब आ बान्हि दै छै, माय बापके फोन करै छै, माय बाप जाइ छै, रोज जुर्माना उतारै छै ओकरासँ, तऽ ओकर इज्जत नहि जाइ छै? ओकरो नहि समाजमे कहै छै तोहर बेटा एना केलको, तोहर बेटा ई किरदार कहबे के छौ? करै छै तऽ। जते इज्जत बेटी वाला के जाइ छै, ओते बेटो वाला के जाइ छै। लेकिन लोक की कहत है, ओ तऽ खुला साँढ़ छै, ओहिना घूमते। आब गे दाइ, ओहिना केना घूमते? सबके पास मे इज्जत रहै छै, चाहे मर्द तऽ हो। सब ने छोड़ि देतै। आ हमरा ऐसन ऐसन आदमी के घर में कोनो छोड़ि देतै तऽ काटि के गाड़ि देबी। हाँ, तब कथी, केना छोड़ि देतै? छुटल तऽ अपना माय बहिन तर ले जाओ, अपना घर ले जाओ, हमरा घर केहन के एतौ? ओते पर जाओ, भाको देबी। एकै ठान कहै छै ने, हम अल्ट्रासाउंड करेबो, हमरा बेटी नहि चाही, हम तऽ हमरा कहै- बेटा चाही, हमरा बेटा चाही। आब कहू, अगर हमरा पेटमे बेटी हेतै तऽ ई मारि देलकै। नहि, हम तऽ कहै छियै कि नहि जाय अल्ट्रासाउंड कराबी। कथी है कहते, मर्दबे के खाली बात चलते, मुर्गी के बात नहीं चले। और जते हक अहाँके घर लाके जमीन पर जते हक अहाँके, जते हक हर चीज पर अहाँके के कथी है? केहन के जते ओकर बात केहन के मानती? कथी है, अपने से बच्चा ककरो लिए उठा के पेट में देलकै, केही मर्दा के बच्चा है? उहे बात नहि। मर्द सबके सोच की, खेतमे बुनबै गहूँम आ काटै लए जेबै धान, की से बुझलियै? होतै। आ तब दोष दे जे खेते बज्जर छै, खेते खराब छै, जे बेटी होइ छै, ई होइ छै, ओ होइ छै। ये की जाने गेलियै, ये मर्द सबके दिमागमे कोन भूस्सा कसल छै, ये केहन सोच छै। कोनो घरमे देखै छियै, दूगो चारि गो बेटी बिया लै छै तऽ ओ मर्दबा अलगे बहूके मारि पीट कऽ भगा दै छै, छोड़ि दै छै। आ हमरा घरमे बेटीसँ अलगे मर्दबा नफरत करै छै। हमरा तऽ दीदी बुझू कि दिन राति टेंशन लागल। हमर माय कहलकै, चलि आ एहिठाम, इहे ठाम रहिहे, धियापुता जनमि जेतौ तऽ जहिं अपने बाल बच्चाके मुँह पड़तै ने मेहमानमा, तब फेर भूलि जेतै बेटी दऽ। तऽ उहे तऽ हमहूँ कहै छी, चलि जाउ चुपे चापे नहिरा चलि जाउ। आ नहि लाते बोला कऽ तऽ नहि आयब। अपन नहिरेमे अपन कमा खटा कऽ खोते, ओतऽ गुजर गुजरान करतै। भाय बाप नहि है अहाँके? एगो सबके पेट भरतै, अहाँके एगोके पेट नहि भरत? से किया करबै ये दीदी? माय बाप एते कर्जा बियाम कऽ कऽ बियाह शादी हमरा तऽ कऽ देलक हन लहिरे ओगरै लए मरबै कटबै एहिठिना बेटा हो आ बेटी हो मर्द मनसा जेना अथी करतौ लेकिन हम अल्ट्रासाउंड करबै लए नहि जेबै जे मनमे एतै से करबै हमरा जे चाही से हम करबै तऽ ओकरा कहै से जे होतै देखियौ देखियौ आब घर तक पहुँच गेलै घर तक बाहरमे कहल भऽ गेलै तऽ आब घर तक चलि एलै सिखा बुद्धि करै लए हमरा बहू के चढ़ाबे बढ़ाबे लए हम करा सिखा बुद्धि करब हमरा कथी लेबे के अहाँ से? केतबो यहाँ सिखा देबै कान भरि देबै ने तऽ अहाँके बातमे नहि हम आबै वाला छी आइए तऽ ई जानते हमरा बेटा चाही तऽ बेटा चाही हमरा बेटी नहि चाही हाँ यौ हम बच्चा छी जे हमरा कोई सिखा देतै नीके बात नहि अहाँके कहैया आँय बेटा बेटीमे कथी लए एते भेदभाव करै हमरा छियै? कोनो भेदभाव नहि हमरा बेटा चाही हमरा भेदभाव ककरो से नहि है हमरा बेटी नहि चाही बेटी के देखे नहि चाही हमरा बेटा चाही बस बाप रे बाप बेटी के देखऽ नहि चाहै छी तऽ अहाँ कान खोलि कऽ सुनि लिअ अहाँ बेटी के नहि देखऽ चाहै छी लेकिन हम जन्म देबै बेटा होय जन्मा ले जन्मा ले केना बेटा जन्मा होय बेटी होय, केना ने जन्म तोरा आइ क्या अखनी के अखनी हम लऽ चलै छौ डॉक्टर तऽ हम अतऽ अल्ट्रासाउंड करेबो बेटा होतै तऽ रखबो बेटी होतै तऽ ओकरा खत्म कऽ हमे नहि देबो जाइ छियै डॉक्टर तोर जेतौ तऽ तोहर नाना केना नहि तू जेबही जेबही केना नहि तू जोर जबरदस्ती है तऽ कथी जोर जबरदस्ती वही दिन अहाँ आँय? सोचतियै जे हम बियाह करबै तोरा बहू एते घरे आ बहू एते तकरा बेटा होतै बेटी होतै हम बियाह करबे नहि करतियै हाँ तऽ किया नहि एनाहिते बियाह रहू सब आबै करै छी। है जेना सब रहै है एगो बात अहाँके पता यऽ छुट्ठू न रहै। भ्रूण हत्या के केस केहन होइ छै से कथी आँय? होइ छै? जखनी जे बेटी के जे हत्या करै ले हाँ। अगर कोई एगो एप्लीकेशन दऽ दे तऽ जिंदगी भर भीतर में रह सब ओनाहिते कानून बनल है शराबबंदी के दहेज प्रथा के भ्रूण हत्या के लेकिन कानून सिर्फ वहीं तक है कोटे तक ककरो में लागू नहीं भेल है सबके सब लेबे करे है सबके सब दारू पीबे करे है आ सबके सब भ्रूण हत्या करबे करे है कहाँ कतौ बचली हम जन्मा के फेंक दे है बच्चा के गाछी वृक्षी में खेती में खादा खोदी में कहाँ ओकरा पुलिस केस कऽ दे है जज लऽ जाए उठा कऽ इहो बात तऽ ठीके कहै छी इहो बात तऽ बाप ठीके कहै छै करे। बहक पोता खाय ले कानून लगबै छै आ कानून पर ध्यान नहि दै से छै रहते तऽ अल्ट्रासाउंड के दुकान बंद कऽ दो भ्रूण हत्या जे करे लिंग जांच करे तकरा बंद की कऽ दो बात कतऽ ने छै? लिंग जांच 3000 रुपया 4000 रुपया दे सब जांच कऽ दै है कथी के हल्ला छै चल बात कनिया चल आब भाइ, समय हम नहि नहि जादा जायब। चल कथी ए, ए, चल हमरा सब ए ए कतऽ जाइ छी कतऽ जाइ छै अल्ट्रासाउंड कराबै जाइ छै आओर कतऽ जेबै रे पगला गेला रे अल्ट्रासाउंड करा के की करबही तो बेटी होतै तऽ ओकरा खतम कऽ देबै हे बेटा होतै भगवान। तऽ ओकरा रखबै रे रे कथी तोरा दिमाग में की तोरा घुसि गेल छौ कोन कीड़ा छौ बेटा आ बेटी के हैं रे बेटी हेतै ने तऽ तू नहि रखिहे बुझली हाँ बेटी बेटी जनमतै तऽ तू नहि रखिहे से किया जनमे दे होय देबै धरती पर ओकरा अभी नहि देबै किया नहि धरती पर एहि एतै? दुआरे कि बेटी से हमरा सुन ना नफरत है, हमरा बौआ, बेटी नहीं चाहिए हमरा तोरा बेटा चाहिए बेटी नहीं चाही ना जहिना बेटा तहिना बेटी ई हम बुझै छियै दुनिया ओ बुझै तू छै बुझै छ ना लेकिन हमर सोच नहीं अगर बेटी हेतै ना तऽ ओकरा मारबही किया हैं जे दुनियामे एखन नहि एलैए हैं मायके पेटमे छै इंतजारमे छै जे हमहूँ धरती पर आयब मायके कोरामे आयब बेटी हेतै तऽ तू बेटी हमरा दऽ दिहे अच्छा आ ताकि फेर होतै बाप तऽ हमही कह लेबै नहि, ताकि नहि, जवान होतै तू- कोनो छोड़ा लऽ कऽ रहि नहि, जेतै नहि, तू बियाह बात शादी होतै नहि तऽ फेर रुपया कहबही। दान दहेज हमरा दै पड़तै हम ओकरा ककरो दऽ देबै देखियौ हम देखियौ ककरो ने दऽ देबै। आइ कथी देखियौ ने आँय? नहि हम चल अखन क्या रे हम नहि जायब। रे चल रे सुन रे बौआ रे सुन जादे तू कह दे छ बाबू तू हमारा रास्ता नहीं रोका हम आइ के आइ अखनी के अखनी अल्ट्रासाउंड करा के अगर बेटा होतै रे तऽ जेल रहतै। चलि जेबै रे बौआ हम जेल जाय ला तैयार छी हम फांसी पर चढ़े ला तैयार छी लेकिन हमरा बेटी नहीं चाहिए बौआ हम हमर बात मानि हम केकरो बात रे नहीं बौआ। सुनू बाबू बात तू छोड़ा छोड़ा हमरा दे भूत चढ़ल छै।